नमस्कार, प्रणाम सब गोटे का। नमस्कार, प्रणाम। उद्घाटन यात्री लोक उत्सव 2020 उद्घाटन सत्र में अपने सब गोटे के स्वागत अछि, हार्दिक अभिनंदन अछि। पिछला बरख हम सब यात्री लोक उत्सव बेनीपुर नागार्जुन स्टेडियम में 2 दिवसीय मनेने रही, मुदा एहि बेर वैश्विक महामारी के चलते हम सब जमीन पर ई कार्यक्रम नहीं कऽ सकलहुँ। मुदा गुंजन भैया और हमर जतेक भी मार्गदर्शक, संरक्षक और जतेक भी कार्यकारिणी के सदस्य, हुनका सभक सहयोग से हम सब एहि बेर वर्चुअल यात्री लोक उत्सव करऽ जा रहल छी, जाहिमे अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन अछि। आजुक जे कार्यक्रम अछि ओ 2 ठाम से चलि रहल अछि, एकटा वर्चुअल सेहो और एकटा बाबा नागार्जुन बाबा बैद्यनाथ मिश्र यात्रीक गाम तरौनी से अपने सब लाइव देख रहल छी। सागर नवदिया अपन समस्त टीमक संग ओहिठाम सेहो उपस्थित छथि। हम सब आइ उद्घाटन सह माल्यार्पण कार्यक्रम वर्चुअल और कार्यक्रम जमीन पर सेहो करऽ जा रहल छी। ओकरा बाद जतेक सत्र अछि से हम सब बेरा बेरी देखब। एखन सागर जी नागार्जुन पुस्तकालय तरौनी से लाइव छथि। आजुक हमरा सभक जे ई सत्र अछि ताहिमे हमरा सभक अतिथि छथि हमरा सभक संरक्षक डॉक्टर बीझा मृणाल, पालिका विनायक हॉस्पिटल के डायरेक्टर छथि, संगे सामाजिक क्षेत्र में रुचि रखनिहार, समाज के लेल हमेशा चाहे वो कला, सांस्कृतिक, साहित्यिक या कोनो भी पृष्ठभूमि पर संघर्ष करबाक बात हो तो सर आगू में ठाढ़ रहे छथि हमरा सभक मार्गदर्शक के रूप में और संघर्षकर्ता के रूप में। संगे हमरा सब संगे जुड़ल छथि आइ दिनेश चंद्र झा जी, जे मैथिली अकादमीक निर्देशक छथि, हिंदी अकादमीक सेहो और संस्कृत अकादमीक सेहो निदेशक के रूप में एखन पद पर प्रतिष्ठित छथि, सम्प्रति पटना में रहैत छथि और आइ हमरा सभक एहि कार्यक्रम में, एहि कार्यक्रम के गरिमा बढ़ेबाक लेल आदरणीय दिनेश चंद्र झा जी सेहो उपस्थित छथि। हमरा सब संगे उड़ीसा सँ जुड़ल छथि आदरणीय नवकांत झा जी, जे कौटिल्य चंद्रगुप्त संघ के चेयरमैन छथि, अध्यक्ष छथि और हमरा सभक सतत मार्गदर्शक के भूमिका में रहै छथि। बहुत ऊर्जावान, अहियो उम्र में बहुत ऊर्जावान छथि। हम सब बहुत हिनका सँ प्रेरणा लै छी और सामाजिक क्षेत्र में कला, साहित्य, सांस्कृतिक जे ई कार्यक्रम अछि ओहियो में हमरा सभक मनोबल बढ़ेबा में हिनकर बहुत पैघ योगदान छनि। हमरा सब संगे अमित पाठक छथि, जे एखन शायद नहि जुड़ल छथि, किछुए क्षण में जुड़ता। मैथिली में युवा साहित्य अकादमी पुरस्कार से पुरस्कृत अमित पाठक हमरा सभक एहि कार्यकारिणीक सलाहकार छथि। हमरा सब संगे जुड़ल छथि एहि संपूर्ण कार्यक्रम के आकार दै वाला व्यक्ति गुंजन श्री, जे एहि कार्यक्रमक संयोजक छथि। हम हुनको एहि कार्यक्रम में स्वागत करैत छियनि। हमरा सब संगे जुड़ल छथि क्रांतिकारी सागर नवदिया, जे एखन जमीन पर बाबा नागार्जुन पुस्तकालय पर उपस्थित छथि। ओहिठामक जे माल्यार्पण कार्यक्रम छै, जाहिठाम हमरा सबक ओहिठाम उद्घाटन करता आदरणीय वंदना दीदी, वंदना शांति जिनक नाम छियनि, मंजरी फाउंडेशन का मंजरी के फाउंडर छथि। ओहिठाम नागार्जुन पुस्तकालय के अध्यक्ष श्री फणीन्द्रनाथ मिश्र उपस्थित छथि। गरिमा उपस्थित आदरणीय सुबोध चंद्र झा जी सचिव और रेखा देवी कोषाध्यक्ष नागार्जुन पुस्तकालय से उपस्थित छथि। हमरा सभक एहि कार्यक्रमक उपाध्यक्ष अमित ठाकुर जी सेहो उपस्थित छथि। कृष्णानंद जी जे एहि कार्यक्रमक सचिव छथि ओहो उपस्थित छथि। जमीन पर जे हमरा सभक कार्यक्रम भऽ रहल अछि सत्रक संयोजक सुभाष भैया सेहो उपस्थित छथि। वीरेंद्र जी जे एहि कार्यक्रमक प्रवक्ता छथि ओहो उपस्थित छथि और धीरज जी जे एहि कार्यक्रमक संयुक्त सचिव छथि ओहो उपस्थित छथि और एक गोटे सागर जी जे एहि कार्यक्रम में पिछला बेर बहुत सचिव के रूप में रहथि कार्यकारिणी में, मुदा हिनक भूमिका जे छै से सब बनी छल, ओहो उपस्थित छथि और समस्त ग्रामीण सब गोटे के हम स्वागत करै छी, अभिनंदन करै छी। अहाँ सब नागार्जुन पुस्तकालय तरौनीक छवि देख रहल छी एखन। एहिठाम हमसब माल्यार्पण कार्यक्रम कऽ एहि कार्यक्रम के शुरुआत करब। एहि कार्यक्रम के जे हमर अतिथि वक्ता लोकनि छथि और जमीन पर जे किछु गोटे छथि नागार्जुन पुस्तकालय के उपस्थित, हुनको संबोधन सुनब। बेरा बेरी हम एहि कार्यक्रम दिस आगू बढ़ैत छी। हम चाहब जे सागर नवदिया अपन समस्त टीम के संग वंदना दीदी, श्री फणीन्द्रनाथ मिश्र, सुबोध चंद्र झा जी और रेखा देवी कोषाध्यक्ष और अपन कार्यकारिणी के संग बाबा के प्रतिमा पर माल्यार्पण कऽ एहि कार्यक्रमक प्रारंभ करें। सागर जी। नमस्कार सब गोटे के, अपने सबके जनतव्य करा दीजिए आई जे जनकवि बाबा नागार्जुनक पुण्य स्पीठ पर जे ई सुंदर सन कार्यक्रम यात्री लोक उत्सव के दोसर जैसे से ई सत्र के आय दोसर जैसे से चरण के दोसर हमर सबके कार्यक्रम है, आ प्रथम सत्र के जैसे उद्घाटन सत्र है, जाहि में हमर सबके मुख्य अतिथि के रूप में पुस्तकालय समिति के तमाम जैसे से कार्यकारिणी सदस्य और हमर सबके वंदना शांति और प्रथम जे सत्र के उद्घाटन के कार्यक्रम है वो एक दीप प्रज्वलन के संग बाबा के माल्यार्पण और के बाद जैसे से जे हमर सबके ऑनलाइन कार्यक्रम है कोरोना महामारी के देखैत हमर सबके सुरक्षा के देखैत एहि कार्यक्रम के हम सब आनंद लेत हम आग्रह करबै तमाम अपन जे से मुख्य अतिथि के आगाँ होके दीप प्रज्वलन कार्यक्रम के सफल संपादन के लेल दीप प्रज्वलन के जे समारोह करी। बाबा नागार्जुन पुस्तकालय में पुस्तकालय सभागार में दीप प्रज्वलन भऽ रहल अछि। ओकरा बाद बाबा के प्रतिमा पर माल्यार्पण और पुष्पांजलि है। बाबा के एक गोट पाँति छै जे भगवान हमर ई मिथिला सुख शांति के घर हो, आदर्श भूमि मिथिला विश्व में अमर। हम सब देख रहल छी कार्यक्रमक शुभारंभ भेल अछि दीप प्रज्वलनक संग। के जे छै से ई दीप प्रज्वलन कार्यक्रम के जे छै सफल संपादन भऽ गेल। एहिके बाद हम सब बाबा नागार्जुनक जनकवि बाबा नागार्जुनक जे छै से प्रतिमा पर माल्यार्पण करब और एहिके बाद जतेक भी हमर मुख्य अतिथि छथि ओ अपन दू शब्द बाबा नागार्जुनक ऊपर अपन जे छै से संबोधन करता, ओहि पर विधिवत रूप पर कार्यक्रम चालू। कवि बाबा नागार्जुन जे मिथिला के छथि, एहि बेनीपुर के तरौनी गाम के पावन भूमि से जन्म लेल एकटा एहन कवि जे हर एक गरीबी के, हर एक, आइ हम जे बात करै छी असहाय व्यक्ति के, पीड़ित व्यक्ति के, जरूरतमंद व्यक्ति के आवाज बनि के बाबा नागार्जुन जे पूरा विश्व में अपन आवाज के माध्यम से लोक के अपन अधिकार के प्रति, लोक के अपन कर्तव्य के प्रति जगबे के प्रयास केलखिन। आइ हुनके देन छनि जे हर एक व्यक्ति जे शोषित व्यक्ति, जे वंचित व्यक्ति, जे जरूरतमंद व्यक्ति अपन जरूरत के जखन बेर आबै छै तऽ अपन आवाज के विमुखता के साथ, मुखरता के साथ उठा के अपन जे जी रोटी हक की बातें जो भी मुंह पे लाएगा निश्चय ही वो एक दिन कम्युनिस्ट कहलाएगा। इनकर शब्द ही छलनि जे जे भी व्यक्ति अपन जिनकर जरूरत पूरा नहि होइ छै और ओ व्यक्ति जखन आवाज उठबै छथिन, ओ व्यक्ति जखन सत्ता के विरोध में, ओ व्यक्ति जखन प्रतिनिधि के विरोध में, ओ व्यक्ति जखन संबंधित प्रशासनिक पदाधिकारी के विरोध में जखन आवाज के मुखरता के साथ उठबै छथिन, समस्या के निदान होइ छै। ओहन गरीब हुनका के आवाज हमर सबके बाबा नागार्जुनक प्रतिमा पर आइ माल्यार्पण भऽ रहल अइ। और एहि के बाद जे हमर सबके दोसर वर्ष का ई बाबा नागार्जुनक जे पुण्य स्मृति में हमसब यात्री लोक उत्सव जे ऐतिहासिक कार्यक्रम हमसब एकटा आम जनमानस के सहयोग से, एकटा लोकक प्रेम स्नेह से जे मनबैत आबि रहल छी, एहि बेर कोरोना महामारी के देखैत, सुरक्षा के देखैत हमसब ऑनलाइन ई कार्यक्रम के मना रहल छी। मुदा तकर बावजूद जे प्रथम सत्र के उद्घाटन कार्यक्रम छल, उद्घाटन ई कार्यक्रम के राखल गेल है, ओकरा हमसब जमीने पर करबाक कोशिश केलहुँ और निश्चित रूप से सफल हमरा सबके संपादन होइत देखा रहल है। बाबा नागार्जुनक प्रतिमा पर माल्यार्पण होइत देखा रहल है और एहि के बाद निश्चित रूप से जे विधिवत हमर सबके कार्यक्रम होइत ओकर हमसब आनंद लेब। बहुत बहुत धन्यवाद अमित जी। कार्यक्रमक समय सीमा बहुत सीमित अछि और हम सब चाहब जे एक एक मिनट के संबोधन क कार्यक्रमक जे ओहि जमीन पर जे कार्यक्रमक अछि, कार्यक्रम अछि, ओकरा जे छै से संपादित करी। ओकरा बाद हमर अतिथि वक्ता लोकनि अपन अपन विचार रखता। किछु गोटे जे छै से बहुत रास जुड़ि गेल छथि लोक सब, सब हमरा सबके बीच में कमेंट कऽ रहल छथि। हम सब बाबा नागार्जुन पुस्तकालय समिति के सम्मानित अध्यक्ष महोदय छथि, हम हिनका से आग्रह करबनि जे बाबा के ऊपर दूटा शब्द अपन मुखारबिंदु से हमरा सबके सुनेता। आइ विशेष अवसर पर जे छै बाबा के पुस्तकालय पर जे छै हुनकर स्मृति के पर हमसब पुष्प अर्पित कऽ रहल छी। आइ के जे कार्यक्रम अछि विशेष कार्यक्रम अछि, एहि अवसर पर संगठन से जुड़ल जे लोक सब छथि हुनका तरफ से जे छै से ई विशेष आयोजन कयल गेल अछि। हमसब हुनका धन्यवाद के पात्र बुझै छियनि। ओ अपन कार्यक्रम के सुचारू रूप से चलाबत और अपन मंतव्य के व्यक्त करत, यह हमर आग्रह। हमरा सबके बीच में ई नागार्जुन पुस्तकालय समिति के कोषाध्यक्ष आदरणीय रेणु दीदी छथि, हम हुनका रेखा देवी छथि, हम हुनका से आग्रह करबनि जे बाबा के ऊपर दूटा शब्द अपन मुखार बिंदु से हमरा सबके सुनेत। आइ विशेष अवसर पर हम सब सब एहिठाम इकट्ठा भेल छी। नागार्जुन जे छलखिन से हुनका ककरो डर भर नहि छलनि आ जकरा से मोन होइ छलनि जे उचित बुझै छलखिन हेँ से सभक सामने कहै छलखिन हेँ। आ ओ की कहै छै जे ई नहि जे हुनका जे अपन अपन परिवार लए हम किछु करब। एक बेर एला तऽ अपन ककरो हमरा घरमे एलखिन, हमर छोट सनके बेटी रहै, ओकरा पुछलखिन कि जे की अहाँके हलुआ बनबऽ अबैया, तऽ कहलकै हँ। तऽ ओ हमरा 8-9 बरखक बेटी रहै, ओ बना कऽ तुरत हुनका खाय दऽ कहलखिन हे। हम कहलियै काका एते खेनाइ बनबै छी, तऽ नहि नहि हम महादेव झा एहिठाम कहि देलियनि हेँ, हुनका ओहिठाम हम पटुआ साग आ तिलकोराके भटबर खायब। ओ ने अपना घरमे खाइ छलखिन ने पीबै छलखिन हेँ, खाली लोकेके विषयमे चिन्तन करैत रहै छलखिन हेँ आ हुनका ककरो डर भर नहि छलै। आब हमरा सबके बीच में जे आजुक कार्यक्रम के उद्घाटन करता छली हमर सबके शांति फाउंडेशन के चेयरमैन सम्मानित वंदना दीदी से आग्रह करबनि, वंदना शांति दीदी से जे आबि के बाबा नागार्जुनक पुण्य स्मृति पर जे दोसर साल हमर सबके यात्री लोक उत्सव के कार्यक्रम के प्रथम चरण के आइ उद्घाटन सत्र के जे अपने मुख्य उद्घाटनकर्ता के रूप में उपस्थित भेलियै, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और हम आओ दीदी के मुंह से दू शब्द बाबा के नागार्जुन के ऊपर सुनिए। सभी को नमस्कार। आज पूरे तरौनी ग्रामवासी की तरफ से और नागार्जुन पुस्तकालय की कमेटी की तरफ से जो भी यात्री लोक उत्सव कमेटी ये आयोजन कर रही है उनको बहुत बहुत पूरे ग्रामवासी और पुस्तकालय की तरफ से बहुत बहुत आभार। और साथ ही उनको यात्री लोक उत्सव सफल आयोजन का यात्री लोक उत्सव का सफल आयोजन करने हेतु बहुत बहुत शुभकामनाएं। चूँकि वक्त कम है और इसके लिए हम समय ज्यादा लेना नहीं चाहते हैं, और एक बार पुनः आप सभी को सफल कार्यक्रम हेतु खूब खूब शुभकामनाएं। धन्यवाद। आओ कार्यक्रम के एहि उद्घाटन सत्र के कार्यक्रम के हमर अंतिम जे वक्ता छथि तऽ ई यात्री लोक उत्सव के सम्मानित कोषाध्यक्ष सागर नवदिया जी, हिनका से चाहबनि जे दू शब्द बाबा नागार्जुन के ऊपर अपन अपन मुखारबिंदु से हमरा सबके सुनेता। जनकवि वैद्यनाथ मिश्र यात्री नागार्जुन जी के स्मृति में आयोजित यात्री लोक उत्सव के दोसर संस्करण पहिल सत्र में हम सब उद्घाटन सत्र में और माल्यार्पण कार्यक्रम में तो उपस्थित छी। निश्चित रूप से बड़ा हर्ष और आह्लादित करैत अछि जे बेनीपुरक तरौनी गामक एकटा एहन सपूत जे संपूर्ण विश्व में अपन काव्य से अपन रचना शक्ति से अलग स्थान पौलक। और हम जे बेनीपुरक लोक छी या हम जे मिथिला के लोक छी या हम जे एहि क्षेत्रक लोक छी, कतौ जाके ई कहि सकै छी जे हम नागार्जुनक ओहिठामक छी। और इएह एकमात्र चीज है जाहिसँ हमरा सबके पहचान एकदम कायम रहि सकैया। तऽ हमर सबके पहचानसँ, माटिसँ, पानिसँ, सब चीजसँ जुड़ल छथि नागार्जुन। नागार्जुन निश्चित रूपसँ आइके तिथिमे नहि होइत शरीर रूपमे, लेकिन अपन रचनामे, अपन सोचसँ, अपन चिंतनसँ निश्चित रूपसँ समाजके अंतिम पंक्तिमे ठाढ़ व्यक्ति धरि एखनो तक जीवित छथि। हुनके स्मृतिमे, हुनके याद करैत हमसब लगातार यात्री लोक उत्सव के आयोजन कऽ रहल छी। एहि बेर समय ठीक नहि रहै ताहि कारण ऑनलाइन भऽ रहल छै। अपने सब गोटे जुड़लहुँ, हमहूँ सब एतऽसँ हुनकर जन्मस्थली तरौनीसँ जुड़ल छी। हुनकर जते परिवारक लोक रहनि सब गोटे के अपने सुनलहुँ। सब गोटे एहि कार्यक्रम के आनंद ली। विभिन्न चरण छै, विभिन्न चरण में विभिन्न तरह के जे छै से सत्र के आयोजन छै। सब सत्र के जे छै से हमसब गंभीरता से सुनी, चिंतन करी, मनन करी और जनकवि वैद्यनाथ मिश्र यात्री के जे सोच रहनि, जे सपना रहे, ओ सपना के साकार करी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। बहुत बहुत आभार सागर जी। और अपन ई कार्यक्रम जे जमीन पर दीप प्रज्वलन और माल्यार्पण के छल से समापन भेल, सब गोटे उपस्थित छलाह। आब हमसब अपन कार्यक्रम के जे वर्चुअल माध्यम छै ओहि पर आबै छी। अपने सब देखलहुँ जमीन पर जे कार्यक्रम भऽ रहल छल। आ बहुत गोटे एहिठाम उपस्थितो छलाह। हमरा सब संगे जे एखन जुड़ल छथि हमर अतिथि लोकनि, ओहिमे बहुत गोटे के पास समय कम छनि, हम जानि रहल छी। डॉक्टर मृणाल सर, दिनेश सर, सब गोटे और नवकांत सर, सब गोटे के जे छै से अपन अपन काज तऽ छैन्हे, लेकिन अपने सब एहिमे समय निकाल लिए कनियो कनियो टा समय, तऽ ओहिके लेल बहुत बहुत आभार, धन्यवाद, प्रणाम। और हम चाहब जे पहिले डॉक्टर बी झा मृणाल सर एहि कार्यक्रम के जे हमरा सभक जे संकल्पना छलै आ ओहिमे जे अपने सहयोग के लिए ओकरा लेल तऽ आभार छैहे, मुदा दू शब्द संबोधन के संग हमरा सबके जे छै से एहि कार्यक्रम के लेल आशीर्वाद दी। Doctor B Jha Mrinal sir ji नमस्कार। कार्यक्रम में उपस्थित हरेक आदमी के और जे हमरा सबके सुनि रहल छथि जे सबके डॉक्टर मृणाल के बहुत बहुत नमस्कार। और हम अपना तरफ से और पूरा टीम के तरफ से पूरा ई कार्यक्रम के लेल शुभकामना कर रहल छी अहाँ सबके। और आइ हम सब जे उपस्थित छी वर्चुअली एहि कार्यक्रम में बाबा नागार्जुन के याद में यात्री उत्सव, ताहिमे एहि जे 2 दिन के जे कार्यक्रम छै ताहिके लेल जे हमर जे टीम छै, जे पूरा टीम छै युवा वर्ग और पूरा ओकर गार्जियन संगे जे एहिमे भाग लगे लै वाला एक एक आदमी के बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है। और ई जे कार्यक्रम छै जे हमरा रजनीश के माध्यम से पता चललै 2 दिन पहले, तो हमरा लगलै कि जे एहि समय कोरोना काल में कनी टफ हेतै एकरा आयोजन करे में, लेकिन जाहि हिसाब से जे एकरा गुंजन श्री जी के संयोजन में जे एकरा कयल गेलैए ओ बहुत आनंदित भऽ रहल छियै। एहिसँ हमसब पूरा विश्व के हरेक आदमी जुड़ि सकै छियै एहिसँ एक संगे, एक बिना ओहिठाम उपस्थित भेने। और एखन जे हमसब देखैत रही उद्घाटन के जे चलि रहल छलै तरौनी से लाइव, ओ काफी आनंददायक छलै। जे ई जे बाबा नागार्जुन वैद्यनाथ मिश्र यात्री जी के जे यात्रा छै, यदि हम हुनकर बात करै छी तऽ मिथिलांचल में एक से एक विभूति के जन्म देलकै ये मिथिलांचल के धरती जे छै से। लेकिन जहाँ तक कवि और साहित्यक बात छै ताहिमे विद्यापति के बाद यदि दोसर स्थान छै किनको तो बाबा नागार्जुन के यात्री जी के छनि। लेकिन यदि हम निर्भीकता के बात करी, बेबाक बाजै के बात करी, तो शायद बाबा नागार्जुन के प्रथम श्रेणी में राखल जा सकै छनि या फर्स्ट स्थान प्राप्त होबाक चाही। चूँकि बिना कोनो डर भर के अहाँ जिनका आयरन लेडी कहि सकै छियनि, ओहि समय के तत्कालीन प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी के जे इंदू के शब्द से संबोधित करे वाला दोसर के ककरो साहस नहीं छलैया। नेहरू जी के सेहो बेबाक कहै छलखिन हेँ। और एकर अलावे विश्व के कोनो आदमी के यदि निर्भीकता से कहे के होय तऽ बाबा नागार्जुन न पैदा भेलै आ नहि फेर दोसर पैदा होय वाला छै। ई जे एहन क्रांतिकारी जे हम जे पौलहुँ जे विभूति के, तिनका याद में हमसब 2 दिन के जे ये आयोजन केने छी ताहिके लेल बहुत बहुत शुभकामना छै, अभिनंदन है सबके। और जे ई कार्यक्रम है ताहिके लेल हमरा 3 बात एखन बहुत इम्पोर्टेंट लागि रहल है जे अहाँ सबसँ डिस्कस करी। जे पहिल ये चीज छियै एहिमे जे बहुत कम समय में 8टा सेशन में एकरा बुझियौ जे गागर में सागर, ओना सागर जी छथि एहिठाम लेकिन हमरा दोसर शब्द है जे गागर एकरा, और हरेक टॉपिक के एकरा छै कला, सांस्कृतिक, साहित्यिक, ओहिके संगे संगे उद्यमिता के सेहो लेल गेलैए जेकरा की अभाव छै हमरा सबके ओहिठाम। तऽ ई हमरा बहुत बढ़िया लगलै। रजनीश के, गुंजन जी के, अमित के एहिके लेल बहुत बहुत हम धन्यवाद दै छियनि जे एहि तरहक जे आयोजन में कोशिश कयल गेलै 8 सेशन में हरेक चीज के एकरा हरेक पहलू के टच कयल जाय। दोसर जे बात हम कहऽ चाहै छी जे ई छै जे एतेक पैघ जे कार्यक्रम छै ई पहिल बेर ऑनलाइन हमसब प्रयास कऽ रहल छी जे सफल होइ। जँ ई सफल होइ छै तऽ हमरा सबके लेल ई रहतै जे आगाँ सेहो पैघ सँ पैघ कार्यक्रम हमसब हरेक जगह, दूर दूर जगह विश्व में हरेक हरेक जगह बैस कऽ कऽ सकै छी और एक दोसर सँ जुड़ि सकै छी। जे तेसर जे बात अछि जे हमरा बहुत नीक लागि रहल है, हम खास कऽ देख रहल छी युवा वर्ग, जे अपन युवा वर्ग छै जे कला और साहित्य सँ दूर भऽ गेलैए। हमसब तऽ साइंस के स्टूडेंट रहलहुँ हेँ, जबरदस्ती सेहो साहित्य में घुसि जाइ छियै या कोनो भाग लऽ लै छियै या दर्शक भऽ जाइ छियै, लेकिन जे युवा वर्ग छै ओकरा सही में पूछल जाय तऽ साहित्य सँ रुचि जेना भागि रहल छै, कम भऽ रहल यऽ। ई बहुत खुशी भऽ रहल है एखन जे हमर जे युवा वर्ग छै, हमर जे युवा सोच रखे वाला क्रांतिकारी विचारक और बहुत सारा विचार सँ कविता के क्षेत्र में, साहित्य के क्षेत्र में एतेक रुचि रखे वाला रजनीश, खासकर गुंजन जी, अमित जी और जे एहिठाम दिनेश बाबू छथि, नवकांत जी छथि, हमसब तऽ बच्चा सबके दैते छियै, प्रोत्साहित करिते छियै। ताहिके लेल हमरा बहुत बढ़िया लागि रहल है जे युवा वर्ग ई कार्यक्रम कऽ रहल यऽ अपना देखरेख में। हमसब तऽ कहैके लेल संरक्षण में छियै, संरक्षक छियै, लेकिन जे ऊर्जावान युवा छै तेकरा संरक्षण के जरूरत नहीं छै। ई सब जे छै आबै वाला टाइम में खुद एक मिथिलांचल के लेल, देश के लेल और विश्व के लेल एकटा पैघ गौरव हासिल करते, गौरव के बात हेतै। हम चूंकि एखन 2 दिन ई कार्यक्रम चले वाला अछि, ई सत्र जे छै से एखन उद्घाटन सत्र छै आइ, लेकिन हम एक बात अपन जे वाणी के विराम दी ताहिसँ पहिले हम एकटा मैसेज देबऽ चाहै छी। पता नहि ई जे छै से एहि कार्यक्रम में हेतै कि नहि हेतै। हमरा ई महसूस भऽ रहल अइ जे हम खुद अपनो महसूस करै छी एहि चीजके, जे यदि मिथिलांचल के विकास या मिथिला के यदि बचाबै के छै तऽ ओकर 2टा चीज, ओकर जे एकटा भाषा भऽ गेल आ दोसर हेतै संस्कार, एकरा हमरा बचाबै के हेतै। और जेकरा की विलोप भऽ रहल अइ, मिथिलांचल के यदि बचबै के छै तऽ मैथिली के बचबै के हेतै। और आइ हमसब ई सब प्रण करी हमसब मिलकऽ जे जेना हम अपन बच्चा के जर्मन भाषा कहै छियै सीख लिअ, फ्रेंच सीख लिअ, लेकिन हमसब कोशिश करै छी जे घर में या जे अपन व्यवहार में मैथिली के उपयोग नहि करी। हम ई महसूस कऽ रहल छी जे अबै वाला टाइम में शायद मैथिली जे भाषा छै एकर कहीं ने कहीं लोप नहि भऽ जाय या धीरे धीरे क्रम नहि भऽ जाय। ताहि कारण हम अपने सबसँ आग्रह करब, हम सबसँ रिक्वेस्ट करब, करबद्ध प्रार्थना करै छी जे यदि मिथिलांचल के बचेबाक छै तऽ मैथिली के उपयोग कम से कम घर में जरूर हेबाक चाही, बच्चा के जरूर प्रेरित करियौ। हम सब जेना मैथिली बाजै वाला के देखै छियै जे कनि नीच दृष्टि से या कनि हे दृष्टि से अहुना लोक व्यवहार में कम से कम उपयोग कऽ रहल छै। ताहि हमसब प्रण ली जे मिथिलांचल के बचेबाक लेल मैथिली भाषा के सेहो बचाबेनाइ जरूरी हेतै। लेकिन हम कनि बहि गेलहुँ हँ बात से। हम फेर से एक बेर जे कार्यक्रम छै ई हम ताहिके लेल सबके बहुत बहुत शुभकामना और पूरा टीम के, गुंजन श्री जी के, रजनीश के, अमित जी के और जे दिनेश बाबू छथि, नवकांत जी छथि और जे एहिमे हरेक आदमी जे उपस्थित छी, जे हमरा सबके सुनि रहल छी, सबके बहुत बहुत शुभकामना, स्वागत, अभिनंदन, बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद सर अहाँके अपन स्वागत उद्बोधनक लेल। नमस्कार दर्शक वृंद, हमर नाम है गुंजन श्री। बीच में एहि दुआरे अपने लोकनि से हम गपशप करय लए उपस्थित भेलहुँ हँ जे कोनो कारणवश रजनीश प्रियदर्शी जे कार्यक्रमक संचालक छथि से एहि बीच से डिस्कनेक्ट भऽ गेला हँ, तऽ तेँ हम उपस्थित छी। हमरा लगैए जे तुरत्ते ओ जुड़ि जेता, तऽ हमरा जे लगै छल से ठीके लगै छल, ओ जुड़ि चुकल छथि। तऽ रजनीश जी अहाँ प्लीज कंटिन्यू करिए। अहाँ डिस्कनेक्ट भऽ गेल छलहुँ हँ तऽ हम नेटवर्क के इशू सँ पदवी पर बैस गेल छलहुँ हँ। नेटवर्क के इशू भऽ गेल छलै, ओहि कारण से किछु समस्या भेल। बहुत बहुत धन्यवाद सर, अपने जे सब बिंदु पर बात रखलिए कि जे कला साहित्य सांस्कृतिक एवं औद्योगिक विकास और भाषाई विकास के परिप्रेक्ष्य में जे अपने एक एकटा शब्द छलै ओ हमरा सभक लेल बहुत महत्वपूर्ण छलै और सब सब मार्गदर्शन करैत रहत हमरा सबके। एहि अपेक्षा और आशा सबसँ जे सुनि रहल छथि हुनको से जे सर एकटा पटना में रहै छथि और बहुत पैघ प्रतिष्ठान पालिका विनायक हॉस्पिटल के डायरेक्टर छथि और दूटा संस्था हिनकर छनि, विद्यालय सेहो चलै छनि, मुदा एतेक व्यस्तता रहला के बादो हमरा सबके लेल समय निकाललहुँ सर अपने, एहिके लेल बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। और एकरा बाद हम सब जे छै से आगाँ बढ़ै छी। हमरा सब संगे उड़ीसा सँ कौटिल्य चंद्रगुप्त संघ के चेयरमैन नवकांत सर छथि, सम्प्रति उड़ीसा में रहै छथि और लगातार हमरा सबके जे छै से मार्गदर्शन करैत रहलथि। पिछला बेर यात्री लोक उत्सव में सेहो उपस्थित छलथि, पिछला बेर सत्र में सेहो छलखिन सर, एहि बेर हमरा सबक अतिथिता के रूप में सेहो उपस्थित छथि। अपने सब आप सुनब आदरणीय नवकांत झा सर से। जी सर, प्रणाम। माइक अनम्यूट कर दियौ सर, माइक अनम्यूट कर दियौ। जी जी जी, ठीक छै। हेलो जी, आब आबि रहल यऽ आवाज सर। जी आवाज आबि रहल अछि। बहुत किछु बाजलखिन, कहियौ सर। हाँ, हमहूँ सुनि रहल छी अहाँ सबके। मृणाल बाबू बहुत किछु बाजलखिन और सुन्दर चीज बाजलखिन जे एहि मिथिलाके बचेबाक लेल भाषा बहुत महत्वपूर्ण राखै छै। भाषा यदि जीवित रहतै तखने ओहि क्षेत्रके विकास हेतै, ओकर अपन आइडेंटिटी रहि सकै छै, ओकर अस्तित्व, अन्यथा नहि रहि सकै छै। तऽ बहुत सुन्दर चीज बाजलखिन। अहाँ सब आदमी सब लागल छी तऽ सराहनीय काज इहे अहाँ सबके। अपना सब एठुनका जे बेसिक प्रॉब्लम छै साहित्य के परिप्रेक्ष्य में, हमरा नहीं है एक्सक्लूसिव एरिया हमर नहीं है, जतबी बुझै छियै जेनाही संस्कृत के हाल छै ने इंडिया में, सएह हाल भए गेलै हैं पूरा मिथिला में मैथिली के। किछु किछु संस्था संस्कृत के बहुत आगाँ बढ़ल, केवल बिहारे में संस्कृत मरल छै, तथापि किछु किछु आदमी जागले हैं। अहाँके अंग्रेज के टाइम में रहे कि डिप्रेस्ड सेक्शन और अपर सेगमेंट ऑफ सोसाइटी, बाद में वो डिप्रेस्ड सेक्शन वही से कलहो बेसी समाज में बढ़ि रहल छै। तऽ हम अहाँके डिप्रेस्ड सेक्शन के बात कहै छी। अपना मिथिला में डिप्रेस्ड सेक्शन के अखनो ई नहि पता छै ओकर मातृभाषा मैथिली छियै, ई सबसँ बड़का समस्या छै। ओ अहाँ कोना पहुँचेबै? चाहे रामविलास पासवान होय चाहे और ओकरो मैथिली जाइ छलै, रोसड़ा तऽ मैथिलीमे बाजै छलै पहिले, हमरा सबके लोकसभाके क्षेत्र रहै ओ, लेकिन ओकर भाषा मैथिली छियै से ओकरा अपने पता नहि हेतै। ई जे समस्या छै, एहि समस्या कोना दूर करबै? तऽ अपना सबके मूल यऽ मैथिली संस्कृति, संस्कृत मैथिली, जे प्राचीन समयमे जहन अहाँके 13th सेंचुरीमे, माने Maithili is much older than Bangla, Hindi. Hindu, Hindi और हिंदुस्तानी की छियै, ओ तऽ 16 17 सेंचुरी छियै, और अपना भाषाके तऽ इतिहास 13th century से स्टार्ट होइ छै, 14 सेंचुरी से। तऽ अपने सब पिछड़ि गेलियै। अपने सब जे पिछड़ि गेलियै तऽ बहुत सारा कारण छै, और सबसँ बड़का कारण छै जेनाहि संस्कृत रहि गेलै अपर सेगमेंट ऑफ सोसाइटी के कब्जामे, वएह भारतके गुलामियोके कारण बनलै। तेनाही मैथिलियो छै। मिथिलामे अहाँके अपन लोक, अपना गामक लोकके जे जेबै अहाँ पूछै लए तऽ यौ अहाँ की मातृभाषा छी, बात करत भाषेमे जेना अहाँ बात करबै तहिना, लेकिन ओकरा ई पते नहि छै जे ओ मैथिली बाजि रहल छै। एहि बुनियादी चीजके अहाँ कतऽसँ दूर करबै? एडमिनिस्ट्रेटिव कोनो अहाँके सहयोग भेटत नहि, और एक व्यक्ति, चाहे गुंजन बाबू होय, प्रियदर्शी बाबू होय, सागर होय, अमित होय, कते दौड़तै आ कते अहाँ कए सकै छियै? अहाँके अपन और व्यक्तिके रूपमे देखियौ तऽ अहाँ असगर पड़ि जेबै, कारण अहाँके एडमिनिस्ट्रेटिव सपोर्ट नहि भेटत। और अपना सबके समाजे एते दरिद्र छै जे दोसर समाजके यदि तुलना करबै, गाँवमे तऽ 10-20 लाख वाला कहै छै लोक मालिक छै, एतऽ तऽ 10 करोड़ वाला आदमीके शहरमे ओकर आओर दोसरे मीनिंग छै। मालिक तऽ गाँवमे हमरो सबके कहै छलै, लेकिन हमसब गरीब छियै आओर पुश्तैनी दरिद्र छियै। आओर ई दरिद्रता जे छै अहाँके 97 98% मैथिलीमे, मैथिल समाजमे कवर्ड अप छै, तऽ फाइनेंशियली अहाँके केओ मदद नहि करत। तरकीब लागऽ पड़त। हम अहाँ सब दुआरे, अहाँ सबके दुआरे हम ई तरकीबमे आगाँ बढ़लहुँ, ओ सब बढ़ि रहल छै। ओ के सी एस के जे भी कोनो उपलब्धि हेतै, अहीं सबके हैत। अहाँ सब अपन प्रयास करू, लेकिन अहाँके अपना समाजमे, अहाँके समाज मतलब हमर समाजमे जे बुनियादी असुविधा यऽ, लोकके बुझेनाइ मुश्किल छै। अहाँ, हम खगड़िया गेल रहियै, खगड़ियामे देखलियै आदमी जे दरभंगा जे हमरा गाँवमे बाजै छै से खगड़ियामे बाजै छै, आ ओकर भाषा मैथिली छै से ओकरा पते नहि छै। एहि समस्याके अहाँ दूर कतऽसँ करबै? फाइनेंशियल सपोर्ट तऽ एकटा भेल, अरे एडमिनिस्ट्रेटिवो तऽ कहै जे वीडियो कलेक्टर ओतुका थ्रू अहाँके पब्लिक रिप्रेजेंटेटिव, ओ पब्लिक रिप्रेजेंटेटिव जेतै हिन्दीमे बाजतै। ई तऽ दरभंगामे बसमे चढ़बै, ओ हिन्दीमे बाजि कऽ आगाँ बढ़ि जाइ छै। तऽ मैथिली से दर्द, हमरो मातृभाषा छी, हमरो प्रेम यऽ, एकर पैथेटिक कंडीशन छै। Anyway, thankful, I am thankful to Rajnish and Gunjan for bringing me on into the picture, और दिनेश बाबू, मृणाल बाबू सब। दिनेश बाबू हमरा सीनियर छै तऽ, और मृणाल बाबू हमरा लागै छै जूनियरे हेता, at least in respect of age. I'm not talking about qualification or anything. तो सब आदमी के धन्यवाद। हमरा लग समय किछु अभाव यऽ। हम हिनका बच्चा सब संगे हम जुड़ल छी आ जुड़ल रहब, और हिनका वाह वाह, बहुत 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 आभार, धन्यवाद सर। हम आदमी एहन छी, यदि हम बैठ नहि गेलियै तऽ हम हिनका सबके पहुँचा देबै आगाँ। आब दोसर नहि नहि, बहुत बढ़िया। राखै छी। जी जी सर, अपन व्यस्ततम समय में से समय निकाललियै, हमरा सभक लेल ई सौभाग्यक बात छलै। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। अहिना मार्गदर्शन करैत रहियौ, प्रणाम। कार्यक्रम के आगू बढ़बैत हम आब एहि कार्यक्रम के संबोधनक लेल आग्रह करै छियनि मैथिली अकादमीक डायरेक्टर आदरणीय दिनेश चंद्र झा सरसँ। सर, ई जे यात्री लोक उत्सव भऽ रहल छै, अपने मिथिला मैथिली संस्थासँ सेहो जुड़ल छियै, चेतना समितिक ज्वाइंट सेक्रेटरी अपने सेहो छियै, बहुत रास परिप्रेक्ष्यमे अहाँ एहिपर अपन बात रखबै। तकरा बाद हमरा सब गुंजन भैया बात रखथिन, फिर अमित भैया एखन तक नहि जुड़ पेलथि हँ, ओहो यथासंभव जुड़ता। तऽ हम दिनेश सर से आग्रह करबनि कि सर अपने हमरा सबके दो शब्द के मार्गदर्शन करी। सर जी, आवाज आबि रहल है सर? आवाज हमर? अच्छा अच्छा अच्छा। सबसे पहिने तऽ ई यात्री लोक उत्सव के जे ई दोसर साल मे हमरा सब मना रहल छी, तऽ एकर आदरणीय अध्यक्ष रजनीश प्रियदर्शी के हम हृदय से धन्यवाद दै छियनि, आभार दै छियनि जे यात्री जी अगर मिथिला के लेल सर्वहारा पूजनीय छलाह तऽ हुनक जे नाम पर जे उत्सव ई एहि तरहक उत्सव जे भऽ रहल यऽ यात्री लोक चेतना उत्सव, तऽ एहि यात्री उत्सवके जे प्रणेता सब छथि नवतुरिया लोक, तऽ जाहिमे हम पाठक जी छथि, गुंजन श्री छथि, रजनीश जी छथि, सागर जी के सुनलियनि हँ, आदरणीय रेखा जी के जे तरौनी के पुस्तकालय के संरक्षक सब छथि ओ सदस्य सबके, तऽ सबसँ पहिने हम हिनका लोकनिके हृदयसँ आभार आओर धन्यवाद दै छियनि जे एहि तरहक आयोजन कऽ के मिथिलाके जे बिसरल चेतना छै, जे हमरा सबके विभूतिके कीर्ति यऽ, ओहि कीर्तिके मे की हुनक अवदान रहलनि हेँ आ ओहि अवदानके परिप्रेक्ष्यमे हमरा सबके की कर्तव्य यऽ आ ओहि कर्तव्यके अनुकरण कऽ कऽ हम अपना जीवनके केना आगू बढ़ा सकी और अपन संस्कार, अपन संस्कृति, अपन सभ्यता, अपन भाषाके संरक्षण संवर्धन करैत हम एखुनका भौतिकतामे केना विकास करी, एहिके लेल जे नवतुरियाके सोच, चिंतन और मनन यऽ, एहिके लेल हम एहि आयोजक मंडलके हृदयसँ धन्यवाद दै छियनि, आभार व्यक्त करै छियनि और हृदयसँ अभिनंदन करै छियनि। दोसर बात जे आदरणीय डॉक्टर मृणाल जी और दोसर जे बजला हैं अहाँके नवकांत नवकांत बाबू, तऽ देखियौ हम एहिसँ कनि फराक छी एहिसँ जे यात्री जी के जे अवधारणा रहलनि हेँ, जे हुनक सादगी, हुनक सरलता, हुनक उन्मुक्त भाव और ओ मने साक्षात प्रतिमूर्ति छलखिन मिथिला के। एहन निर्भीक वक्ता मिथिला में दोसर नहीं भेलैया, जे न हुनका शासन के डर, न सत्ता के डर, न मान, तऽ ओ जे हृदय में रहै छलनि हेँ, जे ओहि कालक जे समाजक सोच आ आवश्यकता रहै, ओहि आवश्यकता के जतऽ खंडन होय, चाहे ओ मुख्यमंत्री होय, प्रधानमंत्री होय, राष्ट्रपति होय, निर्भीक ओ साहित्यिक लहजा में, श्रेष्ठ लहजा में ओ बजै छलखिन हेँ। तऽ एहन मिथिला के नायक, एहन विभूति जे कालजयी हमर सबके कविता कवि छलाह विद्यापति, चाहे अहाँके कालिदास, तऽ एकरा सबके बाद जे अगर हमरा सब ककरो चिंतन करै छियै तऽ मिथिलामे पूजनीय यात्री जी छथि। एकर मने दृष्टांत यऽ पटनाके चेतना समिति, जे आदरणीय वैद्यनाथ मिश्र यात्री जी के स्थापना कयल छनि। एखन हमरा सब गुंजनश्री छलथि ओहिठाम यात्री चेतना पुरस्कार दै छियै जे हुनके नामसँ, तऽ एखन ओ विचाराधीन यऽ, ओकर मानि लिअ हमही कोऑर्डिनेटर रही, तऽ किछु कारणसँ ओ एखन विचाराधीन छै, हमरा सब नहि दऽ सकलियै, आब देबै। तऽ जिनका नामसँ जे मैथिलके अंतर्राष्ट्रीय संस्था यऽ जे चेतना समिति, ओहिठाम यात्री जी ओकरा स्थापना केलथि आ ओहिठामसँ यात्री जीके सरलता, हुनकर जे उन्मुक्त स्वभाव रहै, हुनकर जे कृत्य रहै, हुनकर जे व्यक्तित्व रहै, तऽ एहि सबहक जे सोच छै मिथिलाके, तऽ तकरा आगू बढ़ाबैके बहुत संस्था कऽ रहल छै। लेकिन एखन जे अहाँ सब यात्री लोक उत्सव मना रहल छियै, जे आयोजक सब, तऽ ओकर एकटा यात्री जी के लऽ के हुनकर व्यक्तित्व के, हुनक रचना के लऽ के, हुनक सोच के लऽ के जे अहाँ सब मिथिला मिथिलांचल के नवतुरिया लोक के आगू बढ़ा रहल छियै, वास्तव में ई मानि लिअ सुखद यऽ और प्रेरणादायक यऽ, प्रशंसनीय यऽ। तऽ पुनः फेर दै छी अहाँ सबके धन्यवाद दै छी। दोसर आब जे हमर आदरणीय मृणाल जी और ये नवकांत बाबू बजला जे भाषा, तऽ देखियौ भाषा केवल संप्रेषण के साधन मात्र नहि छियै, भाषा जे छियै से मानि लिअ बाजै वला के संस्कार आओर संस्कृत से जुड़ल छै। ओ भाषा जे होइ छै से हृदय स्पर्शी होइ छै, आ जे शक्ति अपन मातृभाषा मे होइ छै ओ कोनो दोसर भाषा मे नहि होइ छै। तऽ हमरा सबके गौरव यऽ, हमरा सबके भाषा मैथिली छी, और यात्री जी लिखने छथि अपना भाषा के प्रति मे, जे कि रजनीश जी 2 लाइन बाजलो रहथि जे भगवान हमर ई मिथिला सुख शांति केर घर हो, दुर्दांत हो सब ठाम केवल अहीं के डर हो, जग भरि सुनी नचारही तिरहुत महेश वाणी, सब केर कंठ पथ में मृदु मैथिली के स्वर हो, मृदु मैथिली के स्वर हो। तऽ हम अपन भाषा, अपन संस्कार, अपन संस्कृत के केना बढ़ाबी ई जरूर सोचनीय छै। लेकिन आइ के तिथि में भाषा कोनो सीखब खराब नहि छै। हम इंग्लिश अंग्रेजी सीखी, फ्रेंच सीखी, बंगला सीखी, सिंहली सीखी, तिब्बती सीखी, जे हमर यात्री जियो जानकार छलथि, बहुमुखी भाषा के प्रतिभा के धनी छलाह हैं, और जे भाषा हुनका अपन सोच, अपन साधना और रचना में बहुत सहायक भी सिद्ध भेलनि। तऽ बहुभाषी बनला से कतौ दिक्कत नहि छै, लेकिन अपन भाषा, अपन संस्कार, अपन संस्कृत के प्रति सजग रही, आ ई कोना रही, ई विश्व एखन जे युवा कंठ से ई घटऽ जा रहल यऽ मैथिली भाषा, तऽ तकरा हम केना अक्षुण्ण राखी, तऽ ई एहिपर जरूर हमरा सबके सोचक छै, विचारणीय छै। लेकिन एहिमे बहुत कुंठितो नहि हेबाक छै जे आइसँ पहिने जे मैथिली या मैथिली भाषाके या रचनाके एखनो अन्य भाषाके मे जे रचना होइए ओहिसँ 1.5 गुना हमरा सबके मैथिली भाषामे रचना होइए। बाजैयो वलाके से संख्या बढ़ल हँ। हमर मैथिली भाषा हमर माय बहिनके चलते और समृद्धताके ओर बढ़ि रहल यऽ। लेकिन पुरुष वर्ग जे छथि, जे प्रवासी मैथिल सब छथि, ओ आइ प्रयास जरूर कऽ रहल छथि, लेकिन एखन जे भौतिक संरचना छै, ग्लोबलाइजेशन छै, जाहिमे पेटसँ जुड़ल सवाल छै, ओहिके लेल लोक अन्य भाषाके अपना के जे रोजी रोटी करैया, तऽ ओकरा सबके होइ छै कि अपन संस्कृतसँ कनि विचलित भऽ जाइया, तऽ कनि छुटि जाइ छै। तऽ घबरेबाक नहि छै, एखन प्रवासी सब बहुत एक्टिव भऽ रहल यऽ, आ ई भाषा जरूर ओहिमे करतै। हम हिंदी ग्रंथ एकेडमी और मैथिली एकेडमी के सरकारी रूप से निदेशक और अध्यक्ष सेहो छी। रजनीश जी जानै छथि, एखन हमरा भारत सरकार के तुरंत 10 मिनट पहिने फोन आयल हँ जे अहाँके मैथिली साहित्य आ संस्कृत साहित्य के लेल विकास के लेल 20 लाख रुपया स्वीकृत करै छी, और हिंदी के लेल 20 लाख रुपया। तऽ हम जे मैथिली भाषामे के सेमिनार जे केने रही, जाहिमे रहै जे मैथिली भाषामे रजनीश जी की रहै, हमरा सब जे देने रहियै तकनीकी शब्दावली, हाँ, मैथिली भाषा तकनीकी शब्द के प्रयोग, निर्माण और प्रयोग। तऽ ओहिमे एखन हमसब राजनीति शास्त्र पर तकनीकी भाषा के और विज्ञान पर दूगो के मैथिली में कोन कोन शब्द होइ, ओहि पर हमसब एखन से सर्च कऽ रहल छी, आ विद्वान सब लिख रहल छथि, भार देने छियनि। तऽ हमसब ई नहि कहि सकै छियै जे हमर मैथिल विकास नहि कऽ रहल यऽ। आइ हमरा ओहि जे हम कार्यशाला केने रही, आइ 20 लाख रुपया एलैया, आ ई अनवरत आबैत रहतै। तऽ जे भी डायरेक्टर रहथिन तऽ ओ जखन भी रचना करथिन मैथिली भाषामे करथिन। हम एहि यात्री उत्सव मंचसँ घोषणा करै छी जे हम जाबैत छी, चाहे यात्री जी पर होइन चाहे कोनो पर होइ, मैथिली भाषाके जे ऐतिहासिक पहलू छै या यात्री जीके मिथिलाके जे अवदान छै, ओहि तऽ जे आजुक मिथिला मैथिलके लेल मानि लिअ सरल और सुबोध पठनीय होइ, ओ किताबके पांडुलिपि हमरा देब तऽ हम सतत छापैके लेल तैयार छी। मैथिलियोमे बिहार हिंदी ग्रंथ एकेडमीसँ हम छापब, और भारत सरकारके ओहिपर मोहर रहतै, और मैथिलीके सेवा सरकारो द्वारा होइत रहतै, ई अपने सबके हम आश्वासन दै छी। वैद्यनाथ मिश्र यात्री जे बादमे 1900 हमरा लगैए जे माने आजादीके बाद ओ हिन्दियोमे बहुत रचना लिखने छथि, जेकि नागार्जुनके नामसँ छथि, आ किछु तऽ मानि लिअ मैथिलियोमे नागार्जुनके नामसँ लिखलखिन हेँ। लेकिन एक चीज आओर ओहिमे सोचैके छै जे हुनकर जे वंशावली छनि, तरौनीमे जे हुनकर जन्म स्थान छनि, तऽ हम 4 तारीख के गेल रही एहि 4/12 के, तऽ जाहि आर्थिक परिप्रेक्ष्य में ओ हुनकर जीवन शैली रहलनि, पारिवारिक जीवन शैली रहलनि, 6 सालक बाद माताजी मरि गेलखिन, बाबूजी कन्हा पर लऽ कऽ हुनकर एहि गाँव से ओहि गाँव टहलै छलखिन, 3 कट्ठा जमीन रहै जो ओहो भरने रहै। तऽ कहबाक चाही जे हुनकर यायावर जिंदगी बचपने से शुरू भऽ जाइ छै। हम नवतुरियाके ई बात कहऽ चाहै छियै जे ओतेक एखन अगर हमरा अहाँके दऽ दिअ, हम अहाँ चम्मचमे खाइ छियै, कॉन्टिनेंटल खाइ छियै, माय बाप अहाँके टेबुल कुर्सी आओर वीडियोसँ शिक्षा ऑनलाइन करा रहल छथि। आब हमर ओहि महापुरुषके देखू जे एतेक कष्ट, एतेक अभावमे रहितो आओर ओ लघु सिद्धांत कौमुदी के आधार ओहि समय में लऽ के चलल रहथि, जे किछु स्टार्टिंग में, और संस्कृत से अपन पाठ्यक्रम शुरू कयलथि। बौद्ध बाद में जाके ओ से राहुल जी के संगे लंको गेला और बहुआयामी भाषा के ओ पांडित्य से प्रेरित भेला, बहुत राष्ट्रीय और किसान आंदोलन में रहला, समाज के जे शोषित वर्ग रहे, अंतिम वर्ग रहे, तकर करुणा, ओकर दीनता, ई सब देख के जो हुनकर हृदय में विचलन भेलनि, ओहि कालक सोच के जे रचना सब छै जे मने हृदय के विदरित करै छै। आ वास्तव में अगर ओ सोच कऽ के एखन जे आधार, एखन जे प्लानिंग बनायल जाय, तऽ हमर मिथिला, हमर बिहार आ हमर राष्ट्र हुनक सिद्धांत के अनुकरण कऽ के और उन्नति के प्राप्त हैत। और हमर यात्री जी राष्ट्र के गौरव छथि, हुनका कोनो राजनीतिक परिवेश से, हुनकर कोनो एक धार्मिक परिवेश से नहि जोड़ल जाय, ओ राष्ट्र के, मिथिला के गौरव छथिन। और एतेक बड़का बहुमुखी प्रतिभा के धनी साहित्यकार, रचनाकार और निर्भीक वक्ता और की कहिए कहियन जे आंदोलनकारी, क्रांतिकारी युग पुरुष हम मिथिला में दोसर नहीं है। और जतेक हुनका प्रति, हुनकर स्मृति में हमरा सब नमन करी, हमरा सब बाजी ओ कम हैत। हम युवा वर्ग के, नवतुरिया के हृदय से धन्यवाद दै छियै जे हुनक कृत्य के जीवंत करैत आगू बढ़े के प्रेरणा आबे वाला तुरिया के सेहो दऽ रहल छै। और आगू जे छथिन गार्जियन तिनको सबके प्रेरित करै छथिन जे एहि भाषा संस्कृत से कटाव महसूस कऽ रहल छै, ओकरो जोड़े के ई संघ प्रयास कऽ रहल यऽ। तऽ निश्चय ई सर्वहारा सर्वगुण संपन्न और गुंजन श्री के और जे एहिमे पाठक जी और रजनीश जी सब और सागर जी जतेक लोग छथि सबके हम ई 2 दिवसीय कार्यक्रम के लेल अभिनंदन करै छी, धन्यवाद दै छी और अहाँ सबके शुभकामना दै छी जे यात्री जी के अविरल रूप से हुनक कृत्य के, हुनक रचना के, हुनकर संघर्ष के, हुनकर जीवन शैली के अपना के मिथिला और मैथिल केना विकास करत, एहि सोच के बढ़ावा भेटै छै अपने सभक माध्यम से, एहि वर्चुअल माध्यम से, एहि संगोष्ठी से। तैं अहाँ सबके बहुत बहुत आभार, अभिनंदन, धन्यवाद। बहुत धन्यवाद सर, बहुत धन्यवाद। रजनीश बहुत जी। बहुत धन्यवाद, प्रणाम सर। अपने 3 दिन ता अकादमी के जे छै से भार अपना कन्हा पर रखने छियै और ओहि व्यस्ततम समय में से अपन समय निकालि के अहाँ यात्री लोक उत्सवक दोसर संस्करण जे 2020 12-13 दिसंबर में भऽ रहल छै वर्चुअली माध्यम से, ताहिमे अपने जे अपन बात रखलियै सबटा बिंदु जे छै से महत्वपूर्ण छलै। एक एक एकटा बात जे छै से अनुकरणीय छलै। यात्री जी के विषय में होय, चाहे मैथिली भाषा के विषय में होय, चाहे अहाँ अकादमी से संबंधित जे घोषणा के बात केलियै ओ, और अहाँ के काज अनुकरणीय रहैत अछि और अहाँ जे छै से मैथिली भाषा के सतत विकासक लेल प्रयत्नशील रहै छी। हमरा सभक आँखिक सोझाँ ई सब रहैत अछि, तेँ हमरा लागल जे ई कार्यक्रम के लेल जे छै से अहाँ उपयुक्त छी। एकरा वास्ते अपने के आमंत्रित कयल गेल छलै कार्यक्रम में। अहाँ खूब नीक बात रखलियै सर, और अपन व्यस्तम समय में से जे समय देलियै एकरा वास्ते यात्री लोक उत्सव आयोजन समिति अपने के आभार व्यक्त करैत अछि। हृदय से धन्यवाद। हम आब एहि कार्यक्रम के आगू बढ़बैत हमर सभक एहि कार्यक्रमक संयोजक, एहि कार्यक्रमक रूपरेखा के तैयार करनिहार आदरणीय गुंजन भैया से निवेदन करै छियनि जे एहि कार्यक्रमक विषय पर तऽ अपन बात रखबे करै, संगे जे किछु बात यात्री जी के विषय में छै ओहो कहैत, और पिछला बेर जे कार्यक्रम भेल छलै तहियो पर किछु प्रकाश डालै। गुंजन जी। जी जी, बहुत धन्यवाद रजनीश। हमर प्रिय दर्शकगण, आदरणीय दर्शकगण, बंधु लोकनि, आइ माइ जतेक गोटे छी सभक प्रति शुरुएमे मने हम नतसिर होइ छी अपना सभक जे सहयोग भेल ताहिके प्रति। से पिछला सालक गप कहै छी जे पिछला साल जहन हमसब फिजिकल प्रोग्राम केने रही मने बेनीपुरमे स्टेडियममे, भरि देशसँ लोक सब आबि कऽ हमर सभक मदद केने रहथि, से आर्थिक सेहो, शारीरिक सेहो, आ कार्यक्रममे सहभागिता कऽ के तऽ से केने रहथि। तऽ ताहिके लेल बहुत आभारी छियनि हम सब ओहि गोटेके जे हमर सभक परोक्ष या अप्रत्यक्ष रूपसँ या प्रत्यक्ष रूपसँ सहयोगी भेलाह, तिनकर सभक आभारी छियनि। एहि कार्यक्रमक विषयमे कहै छी तऽ विचार तऽ हम सब ई केने रही जे अहियो बेर करब, मुदा परमिशन हमरा सबके नहि भेट सकल। कोरोनाके समय छै, अपने लोकनि जनै छी जे कोरोनाके समयमे हमसब नहि कऽ सकै छियै विशेष बहुत बेसी गैदरिंग, ताहि दुआरे हमसब एकरा ऑनलाइन करबाक निहार केलहुँ। ऑनलाइन आइ निहार के बाद अपना अपना सब टीम संगे अहाँ सभक सोझाँ उपस्थित छी पूरा सेशन के। हम तऽ हम आ रजनीश तऽ घरबैये छी, तऽ हमसब की बाजब, हमसब की कहब, की बजता आ की गप हेतै यात्री जी पर, ताहिके लेल हमरा सब जे एतेक सेशन डिजाइन केने छी वा एतेक वक्ता लोकनिक जे सहयोग लेने छियनि ताहि पर एक मिसिया अपने सभक जनतब अपने सबके जनतब कराबै छी जे कुल 8टा सत्र एहि 2 दिनक कार्यक्रम में, जाहिमे लगभग 62 सँ बेसी लोक एहिमे पार्टिसिपेट छथि, जे 62 सँ बेसी गोटे एहिमे प्रतिभागी सब छथिन, सहयोगी सब छथिन, वक्ता सब छथिन, संचालक सब छथिन। लगभग 5-6 गोटे सांस्कृतिक कार्यक्रम में छथि, कवि सम्मेलन में किछु गोटे सब छथि। कवि सम्मेलन तऽ सत्र अपन अपन अथी में बाँटल अइ, अपन अपन व्यवस्था में बाँटल अइ, अपन अपन। तऽ हम से कहै छी जे हम सब प्रयास कयल जे सब सत्र समय पर शुरू होय और समय पर खत्म होय, तऽ सेहो हम अपन वक्ता सभक सहयोग से हमरा लगैया जे 2 दिन में अपना सब करब। तऽ एखन जे तुरंत एकर बाद सत्र 1 बजे से वर्तमान कालीन मैथिली साहित्यक परिप्रेक्ष्य में लेखकीय साहित्य बोध एहि पर केंद्रित ओ सत्र। फेर तकर बाद आइए 3 बजे से जे अपने सब सत्र देखब से मैथिली रंगमंच आ सिनेमा पर ओ केंद्रित सत्र 3 बजे से। फिर अपने लोकनि साँझ में जे एकटा सत्र देखब ओ कवि सम्मेलन है, ओहिमे लगभग मैथिली के जे एखन युवा तूर छथि, युवा से उम्र के अर्थ में सेहो कहै छी, रचना के अर्थ में सेहो कहै छी, तऽ जे युवा तूर सब छथि तिनकर कविता सुनब अपने लोकनि साँझ 6 बजे से। ई पहिल दिनक कार्यक्रमक रूपरेखा है। काल्हि खन जखन फेर अपना सब मने कार्यक्रम में जुड़ब तऽ काल्हि 11 बजे से अपने लोकनि मिथिला में रोजगार आ उद्यमिता एंटरप्रेन्योरशिप के गप सुनब, तऽ ओ सत्र काल्हि 11 बजे से। ओकर बाद काल्हि 1 बजे दिन से यात्रीक मैथिली साहित्य पर यात्री जी के जे मैथिली में लिखल छनि, चूँकि हम बेसी काल देखै छियनि अपन वक्ता सबके आइ काल्हि रह रहा बाजब में यात्री से बेसी अपना एहिठाम नागार्जुन छै, लोक नागार्जुन प्रयोग करैया, तैं हम जानि सुमानि के सत्रक नाम राखल है यात्रीक मैथिली साहित्य। किया तऽ जखन मैथिली साहित्य छै तऽ यात्री छथि, हिंदी पर जहन गप होइ तऽ नागार्जुन लिखी तऽ बड़ बढ़िया, मुदा हमरा सब लेल तऽ यात्री छथि, बाबा छथि, तऽ यात्रीक मैथिली साहित्य पर ओ 1 बजे से काल्हि हो सत्र। फेर तकर बाद यात्रीक एकटा पाँति छनि, अपने लोकनि सुन निश्चित रूप से सुनने हेबै, विशेष कऽ लोक ओकरा प्रयोग करैत रहैया। आब ओकरा आप मने ओकरा चरितार्थ करय वा नहि करय, मुदा बजैए खूब लोक ओ पाँति नवतुरिया आबो आगाँ। तऽ ओहि पाँतिसँ एकटा सेशन हमसभ डिजाइन केलहुँ जे नवतुरिया आबय आगाँक परिप्रेक्ष्यमे एखनुक युवा लेखन, एखन जे युवा लिख रहल अइ, बाबा जे कहलनि जे नवतुरिये आबो आगाँ, तऽ ओ ओहि युक्तिके कतेक हमर आइके युवा ओकरा मने ओहि स्टेटमेंटके सेटिस्फाई कऽ रहल अइ, से एकटा सत्र अइ। तकर बाद काल्हि खन साँझमे 6 बजे से सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन है, तऽ से 6 बजे से काल्हि चलत आ तकर बाद अपना लोकनि समापन करब फेर अगिला बरख भेंट करबाक लेल। तऽ ई एहि सालक कार्यक्रमक रूपरेखा है हमर सबके। जेनाकि कहलहुँ 8टा टोटल सत्र है, ई सबटा ऑनलाइन है। कनेक्ट मुश्किल जरूर छै सब किछु ऑनलाइन करे में, हमर अहूँके होइत हैत, हमरो होइए जे मुँहा मुँही जहन देखल जाइ छै तऽ ओकर अलग आनन्द होइ छै, सोझा सोझी गप करे में। तऽ लेकिन मुदा ऑनलाइन छै, कोरोनाके समय छै, तऽ एहिमे कने बाँचब बेसी मुश्किल छै, बेसी आवश्यक छै, तऽ से ताहि दुआरे ऑनलाइन कार्यक्रम अपने सब देखियौ, सपोर्ट करियौ। आ एकर बाद हमरा सेशनमे एहि उद्घाटन सत्रमे जे छलाह डॉक्टर बी झा मृणाल, संरक्षक यात्री लोक उत्सवके, हिनकर हम बहुत आभारी होइ छियनि जे अपन समय देलनि, अपन आर्थिक सहयोग देलनि, अपन समय देलनि, अपन उपस्थिति देलनि, ताहिके लेल। श्री दिनेश चंद्र झा, हिनको हम आभारी होइ छियनि जे सर अपने अपन समय देल हमरा। श्री नवकांत झा के सेहो हम आभारी होइ छियनि। रजनीश तऽ हमर मने भाय छथि, अनुज छथि, तऽ हिनका आशीर्वाद दै छियनि जे जाहि ऊर्जासँ ई लागल छथि से ऊर्जा आओर बढ़ैत रहनि। अमित पाठक हमर मित्र छथि, कोनो कारणवश आइ ओ यात्रामे छथि तऽ नहि जुड़ि सकलाह, हुनको प्रति हम धन्यवाद, हुनको बहुत आभारी छियनि जे ओ संग पुरैत रहला भरि कार्यक्रम। तकर बाद हम अपन सब प्रायोजक के सेहो आभारी छी जे आर्थिक सहयोग विशेष रूप से दऽ कऽ हमरा सबके एहि कार्यक्रम के ठाढ़ करऽ मे, एहि कार्यक्रम के सुचारू रूप से चलबै मे अपन योगदान देलनि हेँ। ताहिके लेल हम global shapers community and initiative of world economic forum ओकर हम आभारी होइत छी। मसीह के हम आभारी होइत छियनि। मसीह के बाद हम पालिका विनायक हॉस्पिटल के आभारी छियनि। मैथिलीक प्रकाशन नवारम्भ प्रकाशनक हम आभारी छियनि। बेपरवाह क्लिक्स ई फोटोग्राफी एकटा स्टूडियो अइ, फोटोग्राफी सर्विस प्रोवाइड करैए, फोटोग्राफी वीडियोग्राफी सब, तिनको प्रति आभारी होइत छियनि। इम्पैक्ट लाइब्रेरी हुनको प्रति हम आभारी होइत छियनि। यथार्थ क्लासेस हिनको लेल हम बहुत आभारी छियनि जे अपन ई सब गोटे सहयोग देलनि। मधुबर जतेक हम अपन प्रायोजक सभक नाम कहलहुँ हेँ, ई सब फेसबुक पर अपने के एक्सेस में हेता वा बीच बीच में हिनकर स्क्रॉलिंग अपने लोकनि के देखल जायत, अपने लोकनि हिनका से निश्चित रूप से संपर्क कऽ सकै छियनि। एकर बाद हम अपन जे कार्यकारिणी में जे हमरा से माने हमर अनुज सब छथि, रजनीश अध्यक्ष, अमित ठाकुर उपाध्यक्ष, कृष्णानंद मिश्र महासचिव, धीरज कुमार झा संयुक्त सचिव, सागर नवदिया कोषाध्यक्ष, वीरेंद्र कुमार प्रवक्ता, ई लोकनि जे हमरा सहयोग केलनि हेँ एहि कार्यक्रम के ठाढ़ करऽ मे, जमीन पर धऽ कऽ ठाढ़ करऽ मे, तऽ एहि सब बौआ के हम बहुत आशीर्वाद दै छियनि, बहुत शुभकामना हिनका सभक प्रति, और जे ई सब और उज्जवल ऊर्जा से भरल रहथि और खूब अहिना काज करथि। तकर बाद नागार्जुन के गाम में, यात्री के गाम में नागार्जुन पुस्तकालय छै। ई विशेष रूप से कहऽ चाहै छी जे यात्री के गाम में नागार्जुन पुस्तकालय छै, ताहिठाम जे अपने लोकनि उद्घाटन देखऽ लए, ताहि उद्घाटनकर्ता श्रीमती वंदना शांति जी के आभारी होइत छियनि। विशिष्ट अतिथि श्री फणीन्द्रनाथ मिश्र के आभारी होइत छियनि। सुबोध चंद्र झा जी के प्रति आभार, रेखा देवी के प्रति आभार, सागर नवदिया, अमित ठाकुर, हिनका सभक प्रति तऽ आभार छिहे जे ई लोकनि ऑनलाइन ओतऽसँ सहयोग केलनि। आ एहि तरहे अंत में जतेक अपने ग्राफिक्स सब देख रहल छी, ते ग्राफिक्स के डिजाइन केनिहार अमित जी के जोडल स्टूडियो के हुनको प्रति बहुत आभारी छियनि जे हमरा सब तरहे संग पुरलाह, भरि भरि राति जागि कऽ हमर काज केलनि हेँ, ताहिके लेल सभक प्रति आभारी। जे केओ व्यक्ति परोक्ष वा प्रत्यक्ष रूपसँ हमरा सहयोग केने छी, सभक प्रति आभार होइत छी। अंतमे एकटा निवेदन करऽ चाहै छी दिनेश सरसँ, चूँकि दिनेश सर छथि तऽ हिनकर हम निवेदन करै छियनि जे सर धिया पुता सब जे एखन के छै जे मैथिली के किताब पढ़ैया वा किनैया, ओकरा लगमे दूटा समस्या छै सर। से एहि मंचसँ हम एहि दुआरे कहै छी जे यात्रीके कहल छनि जे नवतुरियाके आगाँ अयबाक चाही, तऽ हमरा लगैए जे नवतुरिया जे आगाँ अबैया ओकरा पढ़ल लिखल नवतुरिया आगाँ आबै तऽ बेसी नीक छै। मने जोगार पाती वाला नवतुरिया जतेक पाछू रहै ओतेक बढ़िया बात। पढ़ल लिखल नवतुरिया जँ आगाँ आबै तऽ ओहिके लेल ओकरा पढ़य लिखयके साधन उपलब्ध हेबाक चाही, विशेष कऽ साहित्य। तऽ बहुत सारा एहन पोथी सब छै सर जे आउट ऑफ प्रिंट छै। अपने मैथिली अकादमी के निदेशक छियै एखन, तऽ से अपनेके संज्ञानमे देला जे बहुत महत्वपूर्ण चीज सब छै जे बड़ा मुश्किल से लोक के प्राप्त होइ छै। फोटो कॉपी, जाहिमे एकटा एखन उपन्यास के नाम मोन पड़ैया, मोर पर धूमकेतु जी के उपन्यास छनि, बहुत पहिले छपल रहै सर ओ इलाहाबाद के कोनो प्रेस से, एखन आउट ऑफ प्रिंट छै। तऽ अपने के ध्यान मे देला हम। और एकर बाद जे हम सब जे मने ई छाड़ा मारे छी, तऽ जे एखन बेरोजगार छै हमरा से जूनियर सब, ओ सब जे किताब किनैया सर, तऽ ओकरा हम निवेदन करै छी जे अपने जे एकेडमी मे छियै ताहि एकेडमी के जे किताब सब ओकरा कनेक डिस्काउंट पर भेट जाय, तऽ ओ सब अपन चाहक पाइ बचा के किताब किनैया, तऽ से अपने के ध्यान मे देला। हमरा लगैया जे अपने एकरा अनुमोदन करबै कान। गुंजन जी, हम एक मिनट अहाँ से ई लेब जे मैथिली एकेडमी पटना के हम 1.5 साल पहिने चार्ज लेलहुँ, आ जहन हम चार्ज लेलहुँ ने तऽ ओहिठाम किताब एको गो नहि रहै, 10टा किताब, ओहो मानि लिअ से धूलमे धूसरित, आ मात्र 40 लाख रुपया भेटे, जेकि ओकरा सबके वेतनो नहि ठीक से होइ, स्टाफ के अभाव। तऽ हम जे चार्ज लेलहुँ तऽ सबसँ पहिने ओकरा हम गत सालमे 1,20,000, 1 करोड़ 20 लाख रुपया के उपबंध करायल सरकार से, और ओकर जे भाड़ा पर किताब लागल रहे ओकरा 8 लाख के पेमेंट कऽ ओ किताब छोड़ा कऽ नवका गोडाउन बनवा ओहिमे सब जते किताब छै मैथिली एकेडमी के प्रकाशित, करीब करीब 60% किताब हम छपबा के अप टू डेट कऽ देलियै यऽ। हमर पैसा अहाँके 8 गो जे रिटायरमेंट छल कर्मजी शशिधर सब या ई मोची जे छल अछि अहाँके रघुवीर मोची सब, महारुद्र सब, हँ, तऽ एकरा सबके हम 90 लाख रुपया पेमेंट केलियै, जे 10 लाख से बाकी रहै। हमर जे पाइ रहए जे हम नवतुरियाके संग किछु पुरानो लोकके विद्यापति पुरस्कार आ एकटा बड़का कार्यक्रम करी, जाहिमे 50 लाख रुपया हम खर्च करे वाला छलहुँ, जेकि ई सब हमरा हाई कोर्टमे केस कऽ कऽ 90 लाख रुपया भुगतान करा लेलक। एखुनका परिवेशमे हम 30टा किताब सब विश्वविद्यालयमे संस्तुत करेलहुँ हँ कोर्समे, आ ओ किताब अप टू डेट करा देलियै यऽ। पाइ हमरा सधि गेल, एहि सालक पाइ नहि आयल हँ हम, आ जेकि दिसंबरमे भेटैया तऽ फेर ओही जोश बोशसँ हम ओकरा करबै। रजनीशके हम कहलियनि जे ककरो अगर भेटतै तऽ सबसँ बेसी मैथिली एकेडमीके डिस्काउंट अहाँ सबके भेटत। हिंदी ग्रंथ एकेडमीमे हम 30%, ओना छै 15%, लेकिन हम नवतुरियाके 30% दै छियै। आ कोनो किताब कखनो या लाइब्रेरी से लै लए केओ आयत तऽ हम दै के लेल सहर्ष स्वीकार करै छियै। नवतुरिया के इहो कहै छी जे मैथिल के कोनो भी रचना रहतै तऽ हिंदी ग्रंथ एकेडमी, बशर्ते ओ बीपीएससी, यूपीएससी या ऐतिहासिक किताब होइ, हँ, कविता के छोड़ि कऽ, हम ओ किताब हिंदी ग्रंथ एकेडमी से छापि देबै। और मैथिली एकेडमी के जे मैथिली से साहित्य से संबंधित रहतै तकरो हम एखनो छपलहुँ हँ 5-7 गो नया नया। आओर हम की कहब जे 10-20 साल से हिनका सबके, अहाँके बाबूजी के संगी जे छथिन एखन जे रिटायर केलथि हँ पंडौल से, तऽ ओ खोप से बाहर के की किताब छनि ओ छापलियै या एगो फूलकांत झा के किताब छलनि हेँ। हमरा जानकारी में सर हम हँ अपने, लेकिन जे मृत प्राय रहे तकरा हम केलहुँ हँ। लेकिन फेर हम जाबे छी आश्वस्त करै छी जे हम बुढ़बा लेखनाथ मिश्र, इंद्रकांत झा सबके महत्व नहि दै छियै। रजनी सब गवाह यऽ, हम सबटा नवतुरिये के बजबै छियै। हमर जे अहाँ देखबै स्मारिका, मने तऽ ओहि स्मारिका पत्रिका जे छै ताहिमे सबटा नवतुरिया के लेख भरल रहै छै, बुझलियै? ओकर संरक्षण संरक्षण सम्पादन हम नवतुरिया के बनेने छियै। हमरा हृदय मे यात्री चेतना भरल यऽ, आ हम नवतुरिया के कखनो सेवा करै लेल 24 घंटा, चाहे सरकारी पद पर रही, चाहे हम व्यक्तिगत मानि लिअ पद से बाहर रही, अहाँ सबके संग छी आ सदैव रहब। निवेदन कयला सर जे मैथिली साहित्य मे किछु किछु बहुत मार्वेलस किताब सब छै जे आउट ऑफ प्रिंट भऽ गेल छै, तऽ से हमरा सबके सेहो उपलब्ध। जी जी जरूर जरूर, हम एकरा एकदम आगू मे राखै छी मोन मे, आ जरूर पूरा हेतै। हम जाबै छी ताबे जरूर हेतै। जी, बहुत तऽ बंधुवर अपने एतेक जे हम निवेदन कयल, ओकर बाद एकटा महत्वपूर्ण निवेदन करै छी जे अपने जहन यात्री लोक उत्सव के कार्यक्रम के बैनर देखने हेबै, तऽ टैगलाइन जे ओकर देखने हेबै, तऽ अपने ओहिमे निश्चित रूप से हमरा लगैया जे अपने देखने हेबै जाहिमे लिखल छै कला, साहित्य, शैक्षणिक आ सांस्कृतिक समागम। एहिमे कतौ राजनीतिक शब्द के प्रयोग नहि अइ। हमसब प्रयास कयल जे कोनो पार्टीगत जे राजनीति अइ ताहिसँ एहि कार्यक्रम के बचा के राखी। विचारधारा के स्तर अलग बात छै, पार्टीगत राजनीति से हमरा सबके कोनो माने मतलब नहि अइ। कोनो सेशन में कोनो भी व्यक्ति द्वारा अगर कोनो पार्टीगत राजनीति अपने के ध्यान में अबैया तऽ ई यात्रु लोक उत्सव के आयोजक जे समिति छथि तिनकर एहिमे कोनो योगदान नहि छनि वा एहिमे सहमति नहि छनि। हमसब एखने प्रथम असहमति व्यक्त करै छी एहि पार्टीगत राजनीति से या पार्टीगत राजनीतिक मुद्दा से। यात्रु लोक उत्सव अपना के फराक बुझैया, फराक रखैया। एतेक सब निवेदन कयल, एतेक रास स्नेह देल अपने सब, एते लोग देख रहल छियै। 2 दिन के सत्र छै, कृपया देखैत रहियौ एहि सत्र के। बहुत रास रमनगर सत्र सब, ज्ञानवान लोक सभक एहिमे समागम छै। बहुत धन्यवाद अपने सब एते काल सुनलियै, देखलियै, ताहि दुआरे। प्रणाम।